आइ सम्पूर्ण विश्व हमरा लोकनि अन्तर्राष्ट्रीय भाषा दिवस मना रहल छी। ई नीक बात छै। भाषा दिवस ओना तऽ एक दिन नहि मनाबी, सभ दिन मनाबी। विशेष कऽ कऽ मिथिलावासी, हमरा लोकनि मिथिलावासीसँ इएह अपेक्षा अछि जे विश्वके सबसँ प्राचीनतम भाषा, अत्यन्त मिठगर भाषा, मधुरमय भाषा, एहि भाषाकेँ हमरा लोकनि अपना घरमे, सर समाजमे, दोस्त महिमक बीच वार्तालाप करैत एहि भाषाके प्रति सदैव समर्पणक भाव चित्तमे धारण करैत रही। भाषा संस्कारक संवाहिकाके रूपमे हमरा लोकनिक आध्यात्मिक एवं लौकिक मर्यादाकेँ एवं प्रतिष्ठाकेँ सर्वोच्चता प्रदान करैत अछि। तैँ भाषा दिवसके दिन हमरा लोकनि समवेत संकल्प ली, संकल्पित होइ जे मायक भाषा, खेत खरिहानक भाषा तथा गाम घरक भाषाके प्रति सदैव समर्पणक सङ्ग भाषाके संरक्षण संवर्धनक प्रति प्रतिदिन प्रत्येक क्षण समर्पित रही, जीवनमे सभ काज सम्पादित करी, सभ तरहें उन्नति आओर प्रगतिके मार्ग प्रशस्त करैत रही, मुदा अपन जड़िसँ नहि कटी, अपना जड़िकेँ मजबूत बनाबी। भाषा दिवस वस्तुतः अपन मायक मुँहसँ सुनल भाषाकेँ सर्वोच्च सम्मान देबाक दिवसके रूपमे भाषा सदैव हमरा सभक जीवनकेँ सात्विकताके मार्गपर चलबाक लेल प्रेरित करैत रहए। भाषा विलुप्त नहि हुए, धियापुताके सङ्ग घर आङ्गनमे, परिवारमे अपन भाषामे परिसम्वाद करी, अपना भाषामे धियापुताके सङ्ग बात करी, बुजुर्गक सङ्ग बात करी, तखनहि सही अर्थमे, सही मायनेमे भाषाके संरक्षक आओर संवर्धन करबाक प्रति हमरा लोकनि समर्पित भऽ सकब। आजुक दिन भाषा दिवस केर दिवस पर सम्पूर्ण देशवासीकेँ, मिथिलावासीकेँ, मैथिली बजनिहार जे देश विदेशमे रहि रहल छथि हुनका प्रति अशेष मंगलमय शुभकामना व्यक्त करैत जय मिथिला, जय मैथिली, जय भारत।